नमन। हाँ बाबूजी। मोन दिल लगा के काम करू। हाँ बाबूजी, मोने दिल लगा के काम करै छियै। दिल्ली बम्बई अहाँ सौंसे घुमि गेलियै, कतौ काम में सकलियै अहाँ? बाबूजी, हम तऽ गेल छलियै बीकानेर बैगन कमाबै लए, लेकिन ओतऽ बाढ़े आबि गेलै। मालिक कहलकै कि बाढ़ आ गया है, सब बैगन तऽ हला गया है, तऽ ताहि दुआरे घर चले जाइए, तऽ घर पर आबि गेलहुँ अपन। काल्हि हुआ अहाँ बीकानेर में सब काम करै छी कि नहि करै छी? अहाँ बहाना मारै छी यौ। बुझ बहाना कथी लए मारिए? काम चोरी छी एक नंबर अहाँके। हिनका दोकान में छियै तऽ काम नहि करै छियै? देखिन तऽ डब्बा उठा उठा कऽ ओतऽ से आनै छियै। हम बेटी दुआरे बबस छी ते अहाँके काम पर रखने छी। हमरा बेटी के अहाँ दुख दै छलियै, हर चीज खाय पिया ला नहि दै छलियै। अहाँके तें नहि रखने छी एहि दोकान में यौ। 2000 रुपया देब आ खाय पिए ला देब। बाबूजी, आब 2000 में हम की करियै? भरि दिन तऽ भोर से लऽ कऽ साँझ तक करिते रहै छै काम, आ 2000 रुपैआ दै छथिन तऽ आओर की करियै? अहाँ काम नीक से करबै तऽ पाइ तऽ हम अपने मने बढ़ायब अहाँके। अहाँ तऽ कहलियनि कि हाँ। एगो शिखर पुरिया देथिन ने, मुँह मुँह खाली लागै छै। देखै छियै अहाँ एके अथी मारब कि हरदम दोकान देबै के खोखला कऽ देलक हन खाइ खाइ पुरिया सब जे मन भेल से खा लेलहुँ। बाबूजी, आदत है हमरा घुटका खाइके, ताहि दुआरे मन चटर पटर करे है। कमाइ छी अल्हुआ नहि, आ जते कमाइ नहि छै तते गुटके खा लेबै यौ। हैं? बाबूजी, कोनो आन दोकान में हम खा रहल छी, अपन ससुर के दोकान में खाइ छी। तऽ बिजनेस में बापो के चिन्हल जाइ छी। अरे तोरी में एक नंबर के बुढ़वा मक्खी चूस छै, आँय, एगो टॉफी नहि खाइ दै है। आँय, ई बुढ़वा बुढ़ौरा कहिया मरतै ताकि ई दोकान के मालिक हम बनि जाय। आइए। हाँ भौजी, चलू ना, झूना लड़का का दुकान नहीं छै? हाँ। ओही में से सब सामान जे छै ली आबेला, जते कम मले सीधा पानी से सब। आइए भौजी, आज जेबै झूना लड़का का दुकान पर सामान किनेला से पाइया। पाइ नहि छै तऽ की भेलै? कनका के दुकान छै, एते बड़का दुकान छै, बुढ़वा अकेला छै दुकान में, इन्नी ताकि तऽ इन्नी दुनू को चोरा लेबै, इन्नी ताकि तऽ इन्नी चोरा लेबै। अहाँ हमरा देम चोरा कऽ, हम अहाँ के देम चोरा कऽ। चलू ने। ई दिमाग तऽ हमरा आर किया नहीं एलै? अरे अहाँ के नहीं एलै तऽ हमरा छै ने। चलू ने। काका छथिन? हाँ हाँ। कने सामान लेबे के छ। कथी सब लेबै? कथी सब लेबै? के छियै? राशन पानी के सामान लेबै। यमरे आउ यमरे, कोन सामान लेबै कहू? के दाय। जीजाजी, चिन्हलियै हमरा? जा, जा, हम गुड्डी। आहा, अरे गुड्डी रहू चाहे फुदी रहू, कुछ रहू, हमरा वैसे कोनो मतलब नहीं है। की सामान लेबै से खाली कहू। यौ पाहुन, हाँ। अहाँ हमरा नहीं चिन्है छै यौ? बुझियौ। अहाँ जे बियाह में आयल छलियै तऽ हाथ गोर हमही ने राखि देलियै। हाय। आ जीजाजी, अहाँ के जे जूता चुरायल छलियै से भूल गेलियै की? देखियौ बात यहाँ छै, ससुर जी छथिन हमर, आ एना जे हे हे, हंसी मजाक नहि करू, सामान लिअ आ जाउ। अरे की होतन काका, ननदोसी छै तऽ कनका हंसी मजाक करे लेतै की अरे होतै? मजाक ऐसे हमर गाहा सब आ टूटतै कि खराब हेतै कि नहि हेतै से? अहाँके जे सामान लेबाक यऽ ओ सामान कहू, हम निकालि के दै छी, अहाँ लऽ के जाउ। मजाक करे के हैत तऽ घर पर हम आयब राति में, तऽ राति के अहाँ मजाक सुनू ना, आब की हाल समाचार ये से कहू ना। अरे हाल समाचार बढ़िया जब छै तक साली नहीं जी। है तब तक कोनो चीज पसंद आ पड़ै छै। जीजाजी, खाना पीना नहि खाइ छी? गदैया के दैया, ई ब्लाउज में लटकन लगावे ला बड़ा की नीक लेबै, छै। की लेबै? हमरा से कहू ना, हमरा कहू ना। यौ पाहुन, हम पसंद कर रहल छी, हमरा पसंद पड़ जाता अहाँ के की कहब। लेबै? लटकौना ब्लाउज में लटकाबै वाला है। अरे हम अपना मन से पसंद करबै ना, आ ई लेबै नहि हमरा तऽ कॉपी लेबै, लेबै नहि कॉपी निकालि के दिया तऽ लेबै नहि तऽ कोन कॉपी लेबै? आ कैता केता कते नीक हार छै। ई हार जे हम अपना गर्दनमे पहिरबै तऽ सीधे चम चम करबै। एना करै छी कि जब तक कुन्नी छै ई हारके चोराके आ राखि लै छी, राखि लै छी। हाँ। कहबै नहि लेलियै, नहि कुछो लेलियै, पैसा तऽ वैसियो है नहि। आय हाय यो जीजाजी, ई कॉपी लेबै? ई वाला हम नहि लेब। ई में कथी है देखिए तऽ। कोन में? हाय, ई में कथी छै? आइलो। राखी, अरे, राखी ई ले। सब नहीं है ई। ई हमरा नहीं लेके छै, कहलियै कि उमे से पेंसिल निकालियो तऽ। पेंसिल? हां। ई पेंसिल लेबै? अहाँ कते के या? आ देखियौ कते के छै, दाम एहि पर लिखले रहै छै। अहाँके हम बता दै छी, तुरंत तुरंत देखा दै छी। हां। आ हा हा। हाली हाली गुड्डी दे ले छथिन, हम चोरा के झोरा में रखने जबै, रखने जबै। अलिया 50 रुपया के या। 50 रुपया? हाँ, 20 पूरा रुपया पैकेट तऽ के बा। 20 रुपया तऽ कथी है? पूछै नहि छै। कथी पेंसिल है ये गुड्डी? पेंसिल छै भौजी। आ, कै रुपया कहलिए यहाँ दाम? 50 रुपया। ये दाग तऽ पूरा दुकान के दाम कह देली, 50 रुपया के है। 10-20 रुपया में देबे करै। नारियल लेबै? नारियल या देखियौ, नारियल। ई सूखा नारियल छै, सूखा नारियल। एकरा तोड़ि के आ सोझे दाँतल में कस्सिन कऽ दियौ। हमरा बुझल यऽ कि खीर में पड़ै छी आ सब्जी में पुआ पूरी बनै छी ताहिमे पड़ै छी। के तैया के तैया, जते दिन में भौजी ओतऽ फुसला रहल हन, ओते दिन में हियाँ पे हमरा जेले के ले छी। स्कूल जाइ छी तऽ माथा में बांध देलक गार्डर नहि अछि, गार्डर लऽ लै छी। झोरा कतऽ धऽ देलकै से नहि जान। अच्छा, यहाँ के धऽ दै छी, कहिया काम एतै। पाउडर, पाउडर लेबै? केना दै छै पाउडर? अरे 10 रुपैआ ई छोटका डब्बा है, बड़का डब्बा लेबै तऽ बड़को डब्बा रखने छियै। यौ नमहान, सामान सब पर ध्यान दै छियै कि नहि? हाँ हाँ बाबूजी। किया हम सब चोरनी? पूरा गांव के चोरनी छै हम सब? केकरो 1 रुपया के चीज नहीं छुए वाली तो नहीं छियै। बाजब आइ तक। हाँ। बिन पूछे के चॉकलेट नहीं उठलिए हन। कोनो ठीक नहि छै अहाँ सब पर। कथी? चोराइए लेबै तऽ कहि देबै हम चोरेलहुँ। हम चोरनी? बाबूजी, कथी ला ई बाजै छथिन? हम छियै ने पीठ पर। हँ तऽ हम ध्यान छियै। नहि देबै नमहान। जल्दी जल्दी राखी ना, देख लेतै। शैम्पू पानी में ऐ शैम्पू से नहीं थोड़े शैम्पू तो नहीं चलते। हाँ, केस फैसिलिटी की वजह से। प्यार केकरा से कराबू? तोहरे से। शादी केकरा से कराबू? तहरे से। लिया लिया पाउडर लिया, तऽ बियाह करब तऽ पाउडर लिया। एकदम हे, गर्मी के महीना छै, फोसरी भऽ जाइ छै। सुनू ने यौ जीजा जी। घमौरी भऽ जाइ छै। अहे जे लगा देबै अपन हाथ से पाउडर, हाँ। तब तऽ कोनो दिक्कत नहीं होत हमरा। ओ हाथ से लगा दू? यौ नमहान। ओ रखने छै यौ शैम्पू। नमहान यौ। लाउ लाउ लाउ, हाथ से लगा दै छी अहाँके। ई अथी करै छै, मालिश करै छै की? इएह लगा के बाबूजी, यौ। पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। ये सब बोलता है कि पाउडर खराब है, इसलिए इस्तेमाल सैलून करवाते छियै हैं। हैं? बाबूजी, कथी ला घबराइ छथिन? अरे जब तक यूज नहीं लोग करते, तब तक केना पता चलते कि ओरिजिनल सामान है कि डुप्लीकेट है? हाँ, तब ना बिकेतै। एकरा में पता चल, ओना देख लेते ने छोरा में वो तो भर जाते। ओहो तऽ छियै ने। आ की भेलै? की सब करै जाइ छी अहाँ सब? पसंद नहीं केलियै? नहीं, हाँ। की सामान सब लेबै कहू किछु ना। नहीं पसंद पड़ले, किछु नहीं। पेठिया है साँझ में ओतै से सब कुछ नहीं, किछु नहीं बेदाइ। चलू। चलू भौजी, चलू। हमरा ये रुकू। कथी कहै छथिन? कनि झोरा देखाउ हमरा। गेदा। अहाँ सबके चालि चलन बहुत खराब यऽ। किया अहाँ सब चोरा के धऽ लेलियै से? झोरा- चोरनी नजर आबै छै? 1 रुपया के सामान नहीं ककरो से चोरबै तोरी छी। बहिनी, एकर पेट किया ऊँच बुझा रहल छै? देखायब कि नहि देखायब से कहू। कथी रे? कनी सुन, चोरी दिखाई दै छी। झोरा देखबै ने की लागै छै? कोन जरूरी झोरा देखाबै की? आँ, चलू चलू। की है ये? कतऽ जाइ छी? की है? लाज बुझाइ नहि होइया? हाय। हम पेट किया हमरा पकड़ै छियै? हमरा लाज शरम नहि होइ छै कि अहाँ झोरा लाज शरम देखबै नहि? ले, नहि तऽ बजाय वाला बात भऽ जाय। कथी सब बजाय बुझि वाला लिअ। बात होतै? हम कहो करै छी चोरा लेबै तब बजाय वाला के? देख, हमरा पेट पकड़ै। देखता देखता है हाय, फंसा देबै हम। हमर नानी घरे छू देता, बाप रे ये, बाप। हमरा ई देखा देखा सके चाल कनी नहीं निकाय, बेटी पुतोह कहीं दे छुलकैया, कहीं हाथ छुलकैया है। कथी कथी? झोरा देखियौ, झोरा देखियौ। से देखो। झोरा देखियौ, झोरा देखियौ। जमाई जमाई के सबके दुकान भी नहीं जावे। अरे पूरी बहिनी। ई कतऽ से निकाले? हाँ, ई कतऽ से निकाललै? ई कतऽ से निकाले? देखलखिन बाबूजी? देखा देखलखिन? के युवा छोड़नी के नहीं जा छोड़े। देखलखिन? हाय, ई पेट में ई से ई पाउडर चोरा के रखने छलै। हाँ, हम एकरा लेखन छुछुन्नर नहीं छी। हाँ, तऽ देखा। चौकी अहाँ ना हम सिखाइ छलियै और बात नहीं बात। अरे तोरी बहिनी। चुप चुप, हम अहाँ के ना ले जा भौजाई, हम ना जाइ ले जा। छियै, हम नहीं अरे जाइए। जाइ हम छी फसिए गेल अहाँ। तऽ अहाँके किया छोड़ू? पहिले देखाउ हम ने। फसिए गेलियै, अहाँके किया छोड़ू? हम निकालू, निकालू। हाय, अहाँ सब निकालबै कि नहि निकालबै? नहि तऽ सीसीटीवी कैमरा में देखियै, चेक करियै की सब चलेने छियै यहाँ सब। हाँ, अगर पकड़ा गेलू तऽ कहाँ सोझे देख लागल लेब। है केमरो? हमरा तऽ कतौ नहि दिखाई दै छै। कतौ नहि देखाइ दै छै। अरे यहाँ के कपारे पर लागल छै, ई ना बुझैयो। कपार पर? कतऽ? अरे यहाँ के कपार पर नहीं, हमरा कपार पर लागल छै। अहाँ देबै के देबै कि नहि निकाल के? बहिन चोर नहि तऽ सामान निकाल, सामान निकाल। अरे तुरी के। याद देखथिन बाबूजी, देखथिन। देखा। देखथिन, चोरनिया सबके देखथिन। हाँ? एलै बैठे सामान लै ला। अरे चोरी करैया। गे गे चोरनिया गे है, लाज शरम नहि होइ छौ? हाँ? लाज शरम नहि होइ छौ? दूरा दूर तक उठा लेलकै। अयो जीजाजी, लइए लइए तऽ कोन झूठ भऽ गेल? लैये लेलियै तऽ कथी भऽ गेल? हाँ? या काज करै छी गे, या काज करै छी? गलती से भऽ गेल। केकरो दोकान में घुसि के एक मिनट चोरी कऽ के निकलि जाउ? हाँ? अहाँके नहि सामान लैके छल, नहि छल पाइ तऽ नहि अइतू दोकान में। हाँ? नहि अइतू। इएह इएह काज करै लए आबै छै। आब एकरा एना छोड़ल नहि जेतै, एकरा पर पंचायती बैसायल जेतै। जा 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 जा। हँ, ओना नहि छोड़बै, दंड लेने। नमहन हाँ बाबूजी। मनसुखा काका याद है? हाँ, हाँ। ओकरे पुतहु छियै। हुनके पुतहु छै? हाँ, बजे जकरा हमरा बियाह में कुत्ता काटि लेने छलै गाड़ि में। हाँ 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 हाँ। ओकरे? हाँ, ओकरे। अरे तोरी बहिनी, हाँ, बुझा तऽ अखन ते हम बाबूजी जाइ छियै आ हुनका बजा के लाबै छियै। हाँ, बजे ना। तकर बाद एकरा सबके देखियै। अयो जीजाजी, हमरा बाबू के कुछ। अरे चुप चुप अहाँ। सरिया के जे सामान ये से निकालू, नहीं तो अहाँ के बड बेइज्जती करब। नहीं नहीं। से कह दै छी। अब नहीं। 10 गो के बचे। लेथिन लेथिन लेथिन, आब कुछो नहीं लेले चाहे कुछो। अब किछो नहीं लेना छियै। कहाँ- सरिया के चेक करब तऽ बेइज्जती हम कऽ देब, से कह दै छी। सुनते ना। इहे सिखबैया ससुर जी सब? नहीं। हैं? नहीं। चोरी कऽ कऽ के घर भरै ले। नहीं, आ कहले हमरा सबके छोड़ देथिन ना ना। केना छोड़ दूं? छोड़ देथिन ना तऽ पर हाँ, हमर बाबू के पता। पंचायत के खूब बेइज्जती करा समाज में। ए दै छै के पढ़ाई लिखाई नहीं कर छै आ चोरी धंधा सीखे छै है। दिमाग में खुरापत हो गेल छलै, ओहि दुआरे। हाँ हाँ, अपने भऽ गेल छलै। जाय दिया हमरा, हमरा जाय दिया। कतौ जा देबो, बैस तऽ जते के चोरल ही तते छोड़बो न दंड ले। तो तो देलियै, चला चलिए हम। आवथिन या देखथिन, ये अपन बेटी के कृत करदानी आ पुतोह के किरदानी देखथिन। ये कन्या, मुंह की झापै छी? खड़ा खड़ा गे, खड़ा तू, खड़ा खड़ा। इएह काम करै छ, इएह काम करै छ बाबूजी। 500 रुपया के चोरी करै छ। हमरा किया मारे छ? हमरा भौजी सिखल के हारी सब। भौजी सिखल को हन? ये कन्या छी, केहन छी आ? अरे बोल, पुतौआ हो के ई छोट बच्चा के चोरी करावे सिखाबै छी, अपनो चोरी करै छियै? बाबूजी। या सिखने छी सब भाई? सामान निकाललकै कि नहि निकाललकै? निकाललकै, सब सामान निकाललकै। आ ई निकाललक? इहो निकाललकै। कुछो छै हमरा लग, देख लियौ। यौ। आगे में की किया? आगे में किया? बोले, निकालते हैं कि नहीं निकालते हैं? यौ, की कहै छी? अरे हमर बेटा के जब बाहर में रहे है, पैसा पठबै है कि हमर कन्या रंग बिरंग चीज खरीद के पहनत ओढ़त, आ से जब देखे पैसा सुधर वाली चाल करत। जब पैसा हिनकर बेटा देबे करते तहन ई चोरी के काज करते। हाँ, दूर जा, खाए उपाय नहीं छै हिनका सबके। हाँ, नहीं छै। अरे खाऊ बा किया नहीं रहते? खाऊ बा के छै, अगर एका जगह सुधर वाला आदत कहाँ से सुधार सीखे? वाला आदत बताए। आई गांव घर में चोरी करके तो आई वो कने तो का हम सब छोड़ देबै। हाँ, अगर हाट बाजार में करते चोरी, हाँ, तो छोड़ता उ लोग? भोर में छोड़ता है। बेइज्जती करते, बेइज्जती करते का सबके। चाल चलन नीक नहीं है, मगर नहीं रहते सीख के ले हन। आ यहाँ पे हमर बेटियों के बिगाड़ देलक हन ई। अब दे हमरे बेटा के, तब हम बतेबै एकरा, हम तब बतेबै। चलू। और सामान चोरी में छी। बात देखियो, खस्ता अहाँ सब कहल औरत छी, जाइ छै। ताहि दुआरे हम हाथ नहि लगबै लए चाहै छी। देखो, हम सब चोरी कर के लिए माफी मांगे छियै। आइ दिन से हम सब कान पकड़े छी, कहियो चोरी उरी नहीं करब, कतौ जेबै तऽ नहि चोरी करबै। माफ कऽ दिअ हमरा सबके। आइ अहाँ सब कहि के हमरा सबके आँखि खोलि देली, किया तऽ हम सोचै छलियै कतौ चोरी कऽ लै छलियै। आ अगर ओनाहितो सोहाग के सिंगार के सामान सब कखनो नहि चोराबी। आँय, ठीक छै। ई सब चोरा के पेन्हे वाला चीज छै सोहाग के सामान? आँय, अहाँ सब कते बड़का गलती करै छियै। झूलेलाल जी। हाँ। की करबै, माफ कऽ दियौ। आ, आब अहाँ से तऽ गलती दंड तऽ ली तू, बिन दंड लेने छोड़ती तू ना। कामे तेहन केलकै, कामे तेहन ये तऽ केलकै। गलती भऽ माफी गेलै। मांग ले कक्का से गोर छुके। की छै आइ दिन से चोरी धंधा सिखै तऽ की ने करू। चलू अहाँ सब। निकल। गलती भऽ गेलै, माफ। निकलू एतऽ से। आइ तारीख के बाद हमरा दुकान पर नहि पहुँचब, जाउ। ना गाँव हटा हंसा देलक सब, ना गाँव हंसा देलक। नाव गाँव हंसा देलकै। आँय, सब समाज। बुझथिन तऽ बाबूजी, ओ तऽ ताकुत केलखिन तें ने तो अहाँ की केलियै पाहुन यौ? अरे हम की जाने गेलियै? के हम हमरा तऽ अहाँके कोने छलू देखै ला, से नहि देखै छलियै। दुनू के दुनू हमरा फंसा लेलक, हाँ ई में लगा देलक। एगो हाँ ई करे तऽ दोसर चोरी करे, हाँ, फेर दोसर हाँ ई करे तऽ उ चोरी करे ला चलि जाय। हम की जाने गेलियै एहि तरह के बात कर रहल छै। के अहाँ के बाहर प्रदेश में बौआइ छलियै छौरी के चक्कर में हरदम रहै छी यौ? चल छै, आब जे भेलै से भेलै। आब हमरा नजर खुलि गेल। आब हम बहुत बढ़िआँ से एकदम कोई भी ग्राहक एतै, कस्टमर एतै, ओकरा बाहरे में रखबै आ ओकर सामान पूछबै की लेतै, ओकरा सामान निकालि के देबै, बस भऽ गेलै। हाँ। आब अंदर नहि घुसे देबै ककरो। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, गाँव घरके एहन एहन महिला सब होइ छै गोटे जे एनाहिते काज करैत रहत। चोरीके काज केलक, हाट बाजार पर गेलक तऽ तरकारी चोरा लेलक, ककरो चप्पल वाला के चप्पल चोरा लेलक, साड़ी वाला के साड़ी चोरा लेलक। हाँ, लेकिन एना नहि करैके चाही। चोरीके काज कते दिन तक करबै यौ? हाँ, ओहो महिला भऽ के अगर कतहु हाट बाजारमे पकड़ा जेबै तऽ कते बड़का बेइज्जतीके सामना करय पड़त। ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलक हँ, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।